खा लै छी। हाँ, खाओ खाओ। हाँ, बड़ नीक, बड़ ठीक है ना? हाँ, बड़ अहें सनक है सब है, खाओ खाओ। आज जाके ससुराल नीक नीक चीज खेबै। घरमे खाली बैगन भात, बैगन भात, बैगन के सब्जी से तऽ हमरा ओनाहितो नीक नहि लगैत रहै। और एगो चीज आउ, साला सेवइ देखते हमरा मिर्गी आबि जाइ है। कहीं ओ बना देलकै, नहि नहि, ओना नहि, ससुराल कैसे नहि बनेतै, बनेतै बढ़िआँसँ खाना खेबै। आ साला हमर साइकिलो आइए पंचर होइके छलै, एना चल चलेबै ट्यूब कटि जेतै, मोन तऽ उठा लेती। एना ठीक रहतै। आब जाइ छियै, हमर साइकिलो कहि दऽ हँ तकरा साथे मोन तऽ करै बैठ जेती तब। हँ, एनाहिते ठीक है। हे हे हे, एना एना नहि ठीक है। उठा ओनाहिते ठीक छलै, एहने ठीक छलै। आब लग कन्या देल ससुराल हमर। अरे बाप रे, एक बात आर शरमो होइ है, ससुराल में ना देखते साइकिल लऽ के जाए तर की कहते, नमहाल केहन है, पाहुन केहन है, उठा के लाबे ने बेइज्जती भऽ जाएगा। बाप रे, एनाहिते ठीक ई स्टैंड कहबै पेंचर भऽ गेलै तेँ पैदले एलियै हन। सालियो हमरा स्मार्ट कहतै, जीजा केहन साइकिल से, मोटरसाइकिल नहि छलै? अरे मोटरसाइकिल केना लेतियै, महगा पेट्रोल है। ठीक है, साइकिल है, ठीक है। हाँ, आबि गेलहुँ हम अपन ससुराल, इएह अइ ससुराल, लेकिन तऽ कोइ नजरे नहि आबै है। घंटियो खराबे होइ छै तोरा आर तऽ पंचर भऽ गेलै। आह, कोइ नहि साली नहि सास, लाजो छियै। ये हमर साली, सासु, सासु जी इधर लागै छियै। दाइ आजो आबो ने, माने ले बैठले तो जीजाजी, इएह हमर साली गोर लागै छी। रौदी लाल के साली। बड़ चिकन लागै हँ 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 छियै। एहि दाढ़ी के एना बढ़ेने छियै? फैशन दुआरे कनि नहि नीक लगै है। बड़ नीक लगै छियै। बैठले दो, बैठ। हँ। आ की माय लेलियै दीदी? दीदी घरे पर। घरे पर फोनो नहि केलियै? कहलियै बिना फोन कऽ के सरप्राइज, सरप्राइज, हँ, सरप्राइज देला। हँ, आउ आउ, घर मे ओतऽ बैठू। जूता खोल लू। हँ, खोलि लू। आइ काल्हि मोजा के फैशन भेलै की? एगो बात जानै छियै, ओना तऽ माँ की? पर्सनल ओहे ला अहाँ लए एगो ओरिजिनल वीडियो चलबै जे अहाँके बड़ गई माय के, कथी लगेलियै? ए देखी। गई माय के, केला। ओहे ला अहाँके केना पता जाय जे हमर फेवरेट है? अरे अहाँ कुमार रहल छी, अहाँके केने काम या? माय के, दू गो गई माय के। दू गो एगो एगो आरो माय के, कते लगै छै? तीन अहाँ गो। कहबै की रौदी लाल जीजा हमर खुश भऽ गेलै बाप रे, बड खुश छियै। बैसू ने जीजाजी। हँ। की भेल? बैठै छियै। नहि नहि नहि, बैसू ने, खाना आर बनेलियै, खा लिअ ने। हँ, से तऽ भूखो लागि गेलै रास्तामे। हँ। अथी पड़ै छै, रास्तामे साइकिलो पंचर भऽ गेलै, की कहू, कन्हा पर उठा के लाज बैसू लाज ने। होया कहत। हँ, माय कहाँ गेलै? माय दूरी पर तऽ ओहि दूरी पर। हँ हँ हँ। बैसू ने, हम बजाबै छियै। ठीक छै, ठीक छै। ठीक है, हमरा तऽ आब कोनो फोन नहि केलहुँ जे आबै छी। नहि, हम सोचलियै सरप्राइज दै छियै एगो नया, बुझलियै? कहलियै रहए तऽ कनि नीक नीक खानो पीना बनेतियै रहए। अभी हम अरे अपने रे, कोई बात नहीं, हमर तऽ सब नीके खाना रहे। हमरा एके गो चीज एलर्जी, लेकिन हमरा सब नीक लगे है। सब नीक लगै है? सब खाना नीक। जीजाजी, देखू हे, बुरा नहि मानब, बुझलहुँ? थोड़ा पहिले पानि दिअ हमरा पहिले। खाय ला पहिले कुर्रा करे दिअ, कनि मुँह हाथ धुए दिअ, तब कनि बात। जाओ जाओ जाओ, दुकाओ। छुटी। ओ हमारा साइकिले पर तोड़ दिया। शुद्ध हो जाओ, शुद्ध हो। आ, आप हाँ हाँ है देखियो अहाँ फोन करते रहे ना त हम नीक चीज बना के रखते अरे रहे। कोई बात नहीं, कोई ससुराल में कोनो खाना मिलते तो हाँ। नीके रहे, हम बुझे छियै ई बात। से बात घर से तो अच्छा जरूर हेतै। लेकिन हम अपना निकाल के रखली दऽ दू है वाला खा लेबा। तो और सब ठीक है ना? हाँ जी जी और सब ठीक है। आइ खाली बाते में लगल अभी कि पाहुन के खाय ला देली। नहीं माय, खाय ला खाली देली। मजाके में तोरा ना, लगल ना। रहै छी। से दै मजाक छियै खाली माय। करैत रहै छी। दै छियै तू बैठ ना। की बैठबौ तू तऽ खाय ला मजाके खाली करै छी। बढ़िया बढ़िया खा। नहीं खा उने दे ले। दबा दबा के मजाक खेबै। नहि कयल जाइ हमरा छै। तऽ कनि तरुआ चुपचाप पापड़ बना नहि खा। रहले है, तरुआ नहि होतै तैयो चल। सब लिअ जीजाजी। लिअ पापड़। बाप रे अते हाँ, खाउ ना। पापड़ है। हाँ आ दाइलो तो बढ़िया है, आ सब्जी तो कम है लेकिन लगे कुछ वैरायटी वाला सब्जी तो स्वादिष्ट। हाँ स्वादिष्ट है कम। पापड़ अचारो है आ ये सब्जी आ दिअ मेहमान दाल। खाओ। मैं यार है ना अच्छा जकी। हाँ पर लिखे। अच्छा घर द्वार में सब ठीक ठाक ये? जो ना खुआ देबो, जो ना तू बैठ गनो दूरी पर जो। खा ना। हाँ, साला जोला भेल हीन भेल बकरा सब देख के तोरा मिर्गी आबि जाए। सब दऽ देबी आ नहीं खेबै तऽ की कहते कि मेहमान के सबैयो नहीं खाइ है। पहिले आँखि तक मिलके वएह खा लै छियै। नहीं चलिए। नहीं पसंद ये? नहीं हमरा बड़ पसंद सबई तो और फेवरेट हमर। फेवरेट ये? बाप रे केना हमरा बताइए देख कि के बेकार बना चीज दे, खा हमरा लोग है। अभी नहीं मिर्गी तो ये खा लै छी। पहिले। हाँ, खाओ खाओ। हाँ बड़ नीक बड़ ठीक है नीक। ना? हाँ, बड़ अहें सनक है सब खाओ खाओ। केना कही तोरा खेबै अहाँ? नहीं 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 किया ने? नहीं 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 अहाँ खाओ नहीं अहाँ के फेवरेट ये। केना कहिए कि हमर फेवरेट नहीं भूसा। बढ़िया बढ़िया छै। बढ़िया छलै ना? हाँ, बड़ नीक। कनि आर मंगा दू? नहीं। नहीं। आ मस्त। ले गे, बढ़िया लगलै पाहुन के सब। माय बड़ नीक लागलै दी ना। और कनि दिअ और खा लिअ। खा लिअ सब। हाँ, हमरा बढ़िया लगलै। हाँ खाओ खाओ। खाओ ना केना जीजाजी। खाइ छी खाइ छी। पहिले इएह खा लै छी, नहि खेबै तऽ ओहो लए कहतै मेहमान की है कि सबे नहि खाइ है। आ केना बुझे बतैयै कि हमरा नहि नीक लगै है। की भेल? नहीं कुछ नहीं। खाओ खाओ। नहीं नीक लागै छै खाइ छियै? बड़ नीक बड़ नीक। हाँ हाँ खाओ। हमर बड़ फेवरेट। बड़ फेवरेट ये। बाप रे बतेने रहती त हम एक लोहिया बना के रखती रहे। लगे अब जब मर जेबै। मिर्गी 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 नहीं है। हाँ भऽ गेल? हाँ हाँ। अब खाओ ना ई पर हाँ। भात दाल सब। आ खेबै मस्ती। हाँ, खाओ। मेहमान के बड़ पसंद भेलै और कनि दे दै छियै। माय आर लऽ के दी। आरो लऽ के दे। नीक केला लोहिया लऽ एलै, लोहिया अपन क्या खेली। भाई छियै मेहमान? ओना तऽ हम छी तीन भाई चारि भाई हाँ। आ लगे है तीनो गो रहता। किया यौ? एगो सब खाइते खाइते चलि जेता ऊपर। जा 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 गे माय गे माय गे की भए गेलै? ये देखी पहिले पाहुन के की भेलै? पाहुन के दर्द गे। दर्द पाहुन के की भेलै? की भेल यौ? की भेल यौ? की भेल यौ? बस मेल खुल गे माया। दी दी बाबा दी। सब सब ना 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 यौ जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झट सन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।